27 मार्च 2011 समस्तीपुर जिला के ताजपुर गांव के एगो साधारण परिवार में वो जन्म लेला। महज 8 से 9 साल की उम्र में हाथ में बल्ला थामि लेलखिन और 14-15 साल तक आबैत आबैत विश्व के कतेको रिकॉर्ड वो अपना नाम कऽ लेला। जी हाँ, हम बात कर रहल छी भारतीय क्रिकेट टीम के ओजस्वी क्रिकेटर वैभव सूर्यवंशी के, जे बायां हाथ से बल्लेबाजी करै छथि और left arm slow orthodox bowling सेहो करै छथि। तऽ हुनका बारे में किछु विशेष चर्चा, किछु विशेष जानकारी, किएक तो बिहार के छथि, अपना मिथिला क्षेत्र के छथि, समस्तीपुर जिला के छथि, तऽ हुनका बारे में किछु रोचक बात और किछु जानकारी अहाँ सबके बीच प्रस्तुत कऽ रहल छी। 8 से 9 साल के उम्र में वो हाथ में बल्ला थामि लेने रहथिन और हुनकर पहिला कोच के तौर पर जे छथिन स्वयं हुनकर पिता रहथिन, किएक तऽ हुनकर पिताजी जे छथिन सेहो क्रिकेट से काफी जुड़ाव छलै हुनका और क्रिकेट से ओ जुड़ल रहथिन। वैभव सूर्यवंशी 12 वर्ष के आयु में बिहार के अंडर 19 टीम के लेल वीनू वांकंड ट्रॉफी में हिस्सा लेला और 5 मैच में लगभग 400 रन बनाबऽ में कामयाब रहलखिन। जनवरी 2024 में रणजी ट्रॉफी में मुंबई के खिलाफ बिहार के लेल प्रथम श्रेणी में क्रिकेट में पदार्पण केला और ओहि टूर्नामेंट के इतिहास में सबसे कम उम्र के खिलाड़ी बनला। बात करी जो आईपीएल कैरियर के, तो आईपीएल में अखन धरि हुनका कोनो मैच खेलऽ के मौका नहीं मिलल रहे, लेकिन जे छै 2024 में राजस्थान रॉयल्स के द्वारा 1 करोड़ 10 लाख रुपया में हुनका खरीदल गेलैया। जी हाँ, तो उम्मीद कऽ सकै छियै जे एहि बेर का आईपीएल में वैभव सूर्यवंशी के चौका छक्का अपने के देखऽ के मिलत। बात करी अगर अंतर्राष्ट्रीय युवा करियर के, तो वैभव सूर्यवंशी सितंबर 2024 में युवा टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया के अंडर 19 टीम के खिलाफ 58 गेंद में शतक मार कऽ ओहि टूर्नामेंट के सबसे तेज शतक मारे वाला खिलाड़ी बनला। तो वैभव सूर्यवंशी के बारे में जानकारी केहन लागल से अपने अवश्य बतेबै।